डिकोड मिथिला पर अहाँ सब केओ के स्वागत अछि। जेनाकि अहाँ सब देखै छी कि महादेव रेफरल अस्पताल छी। ओना आब ई किछु दिन के बाद महादेव रेफरल अस्पताल के बदला में C S C hospital Manigachhi Mahadev कहलायत, कियाकि एहि कात देख लियौ, एम्हर देखा दियौ एक बेर। एहि कात जहाँ देख रहल छी 30 बेड के नवका भवन बनि रहल अछि। आ संगे संगे हम समस्त ग्रामीणसँ आओर सब मनीगाछी क्षेत्रवासीसँ आग्रह करै छी, अहाँ सबके बतबऽ चाहै छी अपना सबके महादेव रेफरल अस्पताल मनीगाछी पर अखन वर्तमान समयमे महीनामे प्रत्येक मंगल आओर तारीखके हिसाबसँ 9 तारीख आओर 21 तारीख जेनाकि प्रधानमंत्री जीके आदेश छनि आओर ओहिके हुनकर योजनाके तहत प्रत्येक महीनाके 9 तारीख आओर 21 तारीखके एहिठाम अल्ट्रासाउंडके सुविधा उपलब्ध अछि। तऽ जे केओ आसपासके छी हुनका सबसँ आग्रह जे अहाँ सब ई चीज बुझि लिअ आओर सङ्गे सङ्गे जे केओ दूरके छी तऽ अहाँ सब कनि सोशल मीडिया पर एकरा शेयर कऽ देबै जे सब केओ तक ई जानकारी जानि। एहिठाम निःशुल्क महिला सबके, गर्भवती महिलाके लेल हरेक महीनाके 9 तारीख 21 तारीख आओर सङ्गे सङ्गे प्रत्येक मंगलवार छै, लेकिन 9 तारीख से एक दिन पहिले या एक दिन बाद अबैवला मंगलवारमे नहि होइ छै। तऽ ई चीज इएह जानकारी दैके लेल विशेष रूपेण हम अहाँ सबके बीचमे आयल छलहुँ। आओर सङ्गे सङ्गे आब ई भवन सबके जलजलता छल, एहिठाम बहुत तरहके आन्दोलन सब भेलैए, ओ आन्दोलनके सफलता नजर अबैए। एतऽ भवनके कारण किछु दिनके बाद आब नव भवन तऽ बनि रहल छै, तऽ किछु दिनके बाद एहि सी एस सी 30 बेडके नव भवन पर अहाँ सब जेनाकि देखै छियै सी एस सी 30 बेडके नव भवन पर अत्याधुनिक उपकरणसँ लाइट हमरा अहाँके अपेक्षा अछि आओर ई अपेक्षा जरूर कायम रहतै। तऽ आधुनिक उपकरणसँ हरेक पेशेंटके लेल लाइट सुविधा 3 मंजिलके इमारत बनि रहल छै, जकर प्रारम्भ अहाँ सब देख सकै छी। आब अहाँ सबसँ एकेटा आग्रह यऽ, बारम्बार हमसब आग्रह करै छी जे अपन क्षेत्रमे अहाँ सबके आसपासमे होइवला तमाम तरहके कोनो एहन गतिविधि जे समाजके आहत कऽ रहल छै, जे समाजके मर्यादाके खण्डित कऽ रहल छै, ओकर अहाँ सब वीडियो बनाउ आओर ओ वीडियो अहाँ सब अपन सोशल मीडियासँ तऽ करबे करू, सङ्गे सङ्गे हमरो अहाँ सब 99 73 60 69 हमर मोबाइल नंबर भेल, ई मोबाइल नंबर पर व्हाट्सएपके माध्यमसँ वीडियो भेजू। ओ वीडियोके हम अहाँ सबके डिकोड मिथिलाके माध्यमसँ उजागर करब आओर ओ वीडियोके लेल आवाज उठबैके कोशिश करब, समाजके बीचमे अगिलाके की कुकृत्य छनि से देखाबैके कोशिश करब। आ सङ्गे सङ्गे एतुक्का ई एम्बुलेंस, नवका एम्बुलेंस आबि गेलै तऽ ई एम्बुलेंस जर्जर भऽ गेलै। एक दिन आओर हम वीडियोमे आवाज उठेने छलहुँ, ई एम्बुलेंस ई सब जर्जर भऽ कऽ पड़ल छै, एकरो सबके किया नहि किछु एहन लाखो एम्बुलेंस बिहारमे जर्जरताके स्वरूपमे पड़ल अछि, केओ नहि बजनिहार। हमर अहाँके टैक्सके पैसा बर्बाद भऽ रहल अछि लेकिन केओ नहि छै। तऽ आउ ई वीडियोके शेयर कऽ कऽ आगू बढ़ाउ। जय मिथिला।